अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण। केकर खाना नहीं बनि गेल हो? 12 बज गेल, अभी तक खाना नहीं बनेलक हन। 9 बजे तक पर तऽ पलंगे पर से उठैत रही है। जेना बुझा कते ने बाप में दान दहेज दऽ देलकै हन, तेना तऽ रानी बनि के रहै है पर। हरे कृष्ण हरे जो जो कृष्ण तू हरे अपन कृष्ण काम कर। सवेरे हरे 4 बजे कृष्ण तक हरे खाना बना कृष्ण कर हरे दे। कृष्ण। दिन भर काम करत करत परेशान छियै। सुति कऽ उठै, एगो पूजा पाठ करै, बैठ के भसन मारैत रहै। चूल्ही सेहो नहि धरै। सबके घर में घर घर गैस आ गेल है, हमरा चूल्हा पर खाना बना कर दिए। ई बुढ़िया बुढ़िया तऽ जाबे मरबो चार नहि चार करै। नहीं बोल जे सब कहि दै लगबो छियौ। करै छै। रौना माय के मार के नहि लऽ भऽ जेती। जेतौ। देखते यहाँ चूल्हा रहै छै। केकरा घर में नहीं खाना बनि गेल हो आ के नहीं खा के ड्यूटी पर गेल होतै? तऽ उठि कऽ आँ? कऽ के खाने होइत रहै छौ। आ तू किया कथी ले नहि तोरा खाइ कथी छी? ले एलौ? किया? आँय? हमरा जब भी मन तभी करब। बा घर में खर ने बाहर फुटानी। बाप के तो दैला कुछो छेलौ नहीं, ओकार छेलौ ना। हमरा घर में आके तू फंस गेला। ए! ढोरबा के कत्ता कत्ता से लोग आबै छलै, कुटुम्ब सब आबै छलै देखे ले, आ चारि जगह छिछरिया पोटिया देला, तैयो ने तोरा लड़का पसंद भेलो। आ कोठा वाला घर बाबरी वाला बर कऽ के तू बियाह कऽ लेले। तू जो एहि घर में आँय? आके तऽ हम अपने फंसि के देखै छियै। हमरा बाप के गैस दू दू गो गैस चूल्हा यऽ, आ यहाँ देखै छी तोरा चूल्हा पर खाना बनाबै छियौ। एतऽ आके तऽ हम खुदे फंसि गेली। जादे नहीं बोल, कह दै छौ। हकीर केते छै। ढोरबो छोड़ा के 2 दिन से देख रहल छी। जहिया से कमा के आबै छल बाजार से, तऽ कहै छलै, माय गे, की खेबै? माय गे, की पीबै? गे माय गे, ई चीज नहीं हो। माय गे, देह दुखायो। गे माय, तबियत खराब है। आ 4 दिन से छौड़ा के देख रहल छी ढोरबा के, सेहो एक बेर पूछ चाल नहीं करे है। पता नहीं धोतिया कथी खिया देलके, पढ़ा देलके, चढ़ा देलके, से नहीं। छले मुंह के फाड़ देबो सीधे। देखबी ही। हाँ, देखियौ, देखो। झोटा पकड़ के पोटा बाहर कऽ देबो तोरा। तोरा नहीं छोड़ो, छोड़ने जाइ छियै। तू कथी बुझै छी गे? तोरो नहीं छोड़ो, तोरो देबो ततार की आइ, तोरो नहीं छोड़बो। आ से छौड़ा हमरा देखेला नहीं चाहै है। पता नहीं की खिया देलकै, नहीं खिया देलकै ढोरबा के जे। आइ ढोरबो एतै तऽ ढोरबो के आइ हम देखा देबै कन। आइ आबे दही, आइ आबे दही, तब हम देखा दै छियौ। आबे दही आइ। गे, तऽ बियाह किया कैलही? नहीं करती बियाह, बेटा के लऽ के रहिते रह। तोरे ला कहलक बियाह करियो छल कैलही? गे? आँय? गे, तोरे ला जाय बियाह छल तोरे कैलही? ले जे तोरे ला करे छल, लऽ के ऐश करिहे, खइहे, अथी करिहे। अपने ला बनबै छी, अपने ला खाइ छी। 12 बजे के बनबै छी खाना। कैला बियाह कैले? बेटा के रखने रहते, सबटा कमा के दितो। होते तऽ म्या छै, म्या छै करतौ, अपने रखते बेटा के। तऽ कैला बियाह कर कैले? केकरा के ना बियाह करे गे? तऽ बियाह लेकिन एना करै छै तोरा तऽ नहीं तऽ कोन नहीं के करे है। देखतै? जेना तू घर में करे छीही, तोरा नहीं तऽ नहीं करे है। तू चाहे छी कि हमरा से हमरा धऽ के रह, माय के नहीं देखे, माय धऽ के के मार रखते दिया। कथी? हमरा छोड़ दे तू। जे माय के मार दिया, माय के मार दिया, हमरा धऽ के रह। चाहिए ने तू मार खाला बुढ़िया भैया गेल छी। सब ला मौत अबै छै, एकरा ला मौत नहीं छै। बुढ़िया के भोर से सुति के उठे काय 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 करैत रहै। हम केला मारबे के? तोरा ले तू मार जो ना। एहन कहीं बुढ़िया भेला? सुति के उठे काय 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 करे लगैया। केकरा घर में ने गैस चूल्हा होते? एगो कि दू दू गो सिलेंडर अब सरकार दै छै, आइ घर में एको गो नहीं। जब चलते से चूल्हे पर खाना बना, चूल्हे पर खाना बना। मन तऽ करे कि छोड़ छाड़ के हम नैहर भागि जैती, चलिए जेबै। आइ अबै छै तऽ ओकरे कहबै, फैसला कर, माय के ला करा ना तऽ हमरे ला कर, दुनू में से एगो के तोरा छोड़ही टा पड़तौ। आइ आबऽ दही तऽ आइ फैसला कहिए कर होबै। तू की बुझै छी गे? जहिया से घर में आयल तहिया से बुझै की जे सियान लऽ के अलग रहू आ माय के छोड़ि देतै। जे पैदा केलकै, 9 महीना कोख में रखलकै, से ओ बेटा से अलग कऽ लेतै जे कहिया भिन्न होके खाओ। आ 9 बजे उठै है आ 12 बजे खाना। केकर खाना नहि घर में बनि गेल होतै? आ केकर खाना नहि बनि गेल होतै? आ ई बहक पोता जे है मौगी के गुलाम मौगिया बा, जब तक घर में सुतल है। रे निकल रे, तू कहाँ गेला रे? आइ तोरा फैसला कहिए के छोड़बौ। आइ फैसला कह ओकर दादा खबसूरता के पोता। तू बाहर निकल। आइ बहू के जे तू माथा पर चढ़ा देन छीही आ माय के ने देखे ला चाहे हो, जा तू बाहर निकल। आइ तू बाहर निकाल। आई धोतिया के हम बढ़िया तरीका से खच मार देबै, सीधा हम कऽ देबै। गे ना। उठ गेला खबसूरता के दादा, आ गेले। बहू के जे चढ़ा देन छी माथा पर आ दादी जे ने एना करे हमरा साथे, जे दादी के ए समझा ले। बुढ़िया, मुँह सम्हार के बोल। तू बेर मुँह में सम्हार के बोले जे कह दै छियौ। बुझले? आ हे, तू मुँह सम्हार के आइ बोल। फैसला कऽ ले, घर में के रहतौ, माय के तू लगा फैसला कऽ ले, फैसला कऽ ले तू हूँ। चुप ना, चुप ना। हाँ, बोल। माय के पक्ष में बोल। कऽ ले। बोल नहीं सकली है। 9 महीना तक तोरा पेट में रखलियो, पाललियो आ जवान कऽ देले, बियाह कऽ दे तऽ बहू के बीवी के गुलाम तू बनल तोरा रहै बीवी छै। कला बियाह करी? आँय? कला बियाह कर? बीवी के गुलाम बनल रहै छै। गे चुप ना, चुप ना। तोरे धऽ के रहतौ, तोरे हो तू। बीस साल से हर हर खाट खाट मैं बाप कर कुछो रही है। है मैं तो कुछो कही नहीं बुआ बुढ़िया, मैं कुछो तो नहीं कही हतरिया बहुटा के पटरी। हाँ, तब कथी? गे चुप ना, कथी ला हर हर खट खट 20 साल से कहै छै दुनू? हमरा नींद नहीं भेल है, रतका जगरना छल। अरे हम हर हर खटखट कर छौ, तोर दादी हर हर खटखट कर कर ए, कर बुढ़िया के समझा ले। जे तोर तो दादी पीठ नानी में हर हर बढ़िया से। खटखट हम कर बुझलियै, छौ। बुढ़िया के हम कहीं पूजा गाली करे नहीं छियै तखनी से हर बर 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 कर देखी त दिन कहाँ तक चलि गेलै, अभी तक चूल्ही में आँच धनके न धनके नहीं होकर। ठीक है ना, कोई सबे माय के पास लेबे, माय के पास तब भाग जेबो। ये सवेरे खाना बनेबी तब ना नहीं बनेबो, ताप गैस जबो। चूल्हा ला के तब खाना बनेबो, नहीं बनेबो खाना। एकटा बात के तू ही गम किया नहीं खाय छे? हम किया गम खेबो रे? तोर दादी गम नहीं खेतो, हम गम खेबो। देखै छी, हाँ? हम बात करै तू छियौ, दादी के फटफट तू गाली दै माथा छौ। पर चढ़ा आ रे। बुढ़िया के लगतै के जाबै तऽ जखनी चलि तू गेलै। भे- बुझलियै? देख, झगड़ा झांटी हमरा ई ठीक बात नहीं होई है, बुझले? तू शांत रह, एकटा बात तू पी ना। केना हम पीबो रे? तोर दादी कहतो तो बड़ नीक, हम कहबो तो बड़ खराब। हाँ? तो बड़ खराब। ये पर घर के बेटी है। अब एकटा बात तोरा सहे पड़तो, मैं छी ने सब बात पिए पड़तो, बुझलही? अब की करबी, ने हर जाय भ गेलै। हम हर जाइ छियौ, गाड़ी दै छै तखनी से वहाँ हर जाइ बात छियौ। बात पर हमरा मारि बैठे तऽ ओहन व्यवहार कैला बनै छै जे बहू से मारि खाइ छै? लाज नहि होइ हो आँय जे बहू मारे अब हो? हम लाज की होइ हो? करू हैं? कपार फोड़ लू हम? फोड़ि ले, जे करे कऽ ले। तू ही ना खोज के आनि देलै हन। हम खोज के? तू ही गेल छला चढ़ि के देखे ला जे चल में हमरा ओकरे से बियाह कर, जब करबो तो ओकरे से करबो बियाह। एगो बात तू ही पी आ जे बजै से बजै दी, बुझलही? तू कात भऽ के किया रहै छै? हम किया कात भाई रे? घर दुआर सब हमर, सब संपत्ति हमर, हम तो कात भऽ के रहियौ आय? आई गिरथान कहाँ कता सब चले? संपत्ति त कहीं ना कि सुबह उठ के सब काम करिए, हमरा खाए लगी। गिरथान बनि तोरा गेलौ। खाए ला देबो, सब जे संपत्ति त कने होई है जे तू अलग भऽ के खो। एना आइ त बुढ़िया से त कान के पतियाबैत रहै छै, कान गई। चुपचाप रह। ए चुप न। ये भगवान जी का काम होता, चुपचाप रह। तिला बेटा जन्मे लियो दैबा। के हम देबो तोरा सब कुछ। अभी कहे अभी न के को ये ओइ दुआरे नहि कहै छियौ। चल जे मनवा दही, मनवा नहीं, एनिया के बैठ, एनिया के बैठ, कान रही। आय आय कट कट बिस्तर से तू के नहि है तो ठीक से हमरा सुते नहि देलक हँ। हैं? समझाई ना कि राति में जाग के अबै छी काम काज कऽ के, आ फिर सारे दुनू ये ते दुआरे ने कहै छै तोरा अलग भऽ तोरा के कहै खो। छौ ना, माय लग नहीं बैठ, नहीं बैठ। ना बाँस रहतै ना बोसरी बजतै, हर हर हम नहीं खटखट नहि खेबो। होतौ। हम अलग नहीं खेबो, एकरा घर से निकाल। हम अलग नहीं खेबो। किया हम अलग खेबो? सारा संपत्ति हमर हो, हम अलग खेबो? हम नहीं खेबो अलग, एकरा घर से निकाल। हम तू निकाल निकाल के तोरा घर से। निकाल ये देबो। बे, किया निकालबो? ये सब दिन हम तोरे छलियौ, लेकिन जहिया से तू हमरा बियाह कऽ देले, बुझली, 75% हम एकर भऽ गेलियै। कनि समझा तोर हम गई। 25% छियौ। नहीं रे, तू उतनो नहीं छै, 0% नहीं छै। तू बदल गेला। तोरा की खिया देलको मंगडाई धोछिया के बेटी? की तोरा पढ़ा देलको नहीं कह देलको जे तू माय के नहीं देखे ला चाहे छी? एकरा माय के नहीं गारि पढ़ी, एकर माय की करे हम तोरा? गाय नहीं देबै हमरा। कैला गार दो? कैला बोले हो? कैला समझा ले। एकरा गारि पढ़ तू, एकरा गारि पढ़ तू, रह के ने। कहै छौ ना तू माय से नहीं बात कर, बार बार कहै छौ तो बुढ़िया के नहीं तो जाय। आई गे। बजे तू नहि सासा दैया तू हमरा। चले बे, तू सासा चले। उठ उठ, अब ये से तो मालकिनी बन गेल। अभी तब हम कथी? जिंदे छी गए। की कहलकौ? अभी हम मारली हन ना की बुझल? अभी हम जिंदे ये छी। चुप ना रे तू। अभी हम जिंदे छी हमरा जे चुप कह करे, देलियो। ओकरा हम बोला देबै, तो ना हमरा नहीं चुप अथी करे। कर। अभी हम जिंदे छी तो अभी तू तऽ कब जिंदे छी सासा तऽ तू कथी चले चलेबही, घर में कथी गे? चलेबही? तो हुकुम चलेबी तू हाँ, घर चलेबै, गे? चलेबै, तोरा तोरा हुकुम नहीं पर नहीं चलाबे चलाबै देबो गे, कह भाग देलियो केना हम। ने गे? हुकुम भाग ना, चलाबे तू देबो। पीछे से भाग ना, तू पीछे तोरा से भाग। बढ़िया तो मत मार देबो जे कह तोरा देलियो मत हम। मार तू देबो। देखबी ही। ये, तू देखबी। ये छोड़ ना। देखबी ही धोछी तोरा हम गे। छोड़बो नहीं। ये छोड़ दी ना गे, ये मैं ये हमर बहुत कमजोर आ गे। छोड़ दी ना गे, ये छोड़ दी ना गे, my गे my, ये हमर कन्या कमजोर आ गे। ये मैं मार देबो। बाप रे, ये तू, ये तू, ये साइड हो जा ना गे, तू के साइड हो ना गे। ये तू कमजोर छ गे, मार गे मार, ये ये छोड़ ना गे, बाप गे। तू हमरा केना छोड़ले? ये छोड़ ना गे, ये मार गे। हे, तू तू हमरा के छोड़ले? हमरा मारे छै त तू के देखै छले? ये तू हमरा मियाँ के मारबी गे? मार दो एकरा, छोड़बो नहीं, मार देबो एकरा। छोड़बो। तोरा नहीं छोड़बो, मार देबो हम। ये ये छोड़ दी ना गे। तो हमरा तू कथी कर? छोड़ दे तू, भाग तू कपुतरा बेटा छ। अरे तोर नहीं छोड़बो, तू जो तोरा बेटा एहन जन्मियो ना कि जन्मे ना कि जो, भाग यहाँ से। ई धोछिया गिरथान भ गेलो। गिरथान भऽ तू गेलो। गिरथान तोहर भऽ मतलब निकलल। तोरा तू ओकरा केला मार छी गे? तोरा नी रोकता हन तोरा त अरे बाप रे। सीधा कऽ देबो। तोरा तोरा बढ़िया सीधा कऽ देबो गे धोछिया। हम तोरा बताबै छी। मैं के समझलिए, बउआ के समझलिए, लेकिन दुनू केकरो से कम नहीं है। आ हमरा तो ढेलमारा गोसाई नहीं डार तोड़ देलक रे बाप। आ लेकिन ई हमर घरक झगड़ा नहि, ई घर घर के कहानी छै। अगर एहि बात के निदान हुए अहाँ सबके पास तो कमेंट में लिखू। एक के साथ ही तोरा की- जय मिथिला, जय मैथिली, नमस्कार।